पंचमी मधुश्रावणीमे जे पढ़ैवला बीनी होइ छै, फकरा अपना सबके जे पबनैतिन सुनै छथिन से बता रहल छी। पबनैतिन पहिले गौरीके पूजा करै छथिन, ओकर बाद विषहाराके पूजा, फेर बरसीके पूजा, फेर चनाइके पूजा, फेर कुसुमावतीके पूजा, फेर पिङ्गलाके पूजा, ओहिके बाद लिलीके पूजा, नाग नागिनके पूजा, साठीके पूजाके बाद बीनी सुनै छथिन। आओर बीनी सुनलाके बाद ओ कथा सुनै छथिन, जे 13 दिनका अलग अलग कथा होइ छै, ओहो हम धीरे धीरे अहाँ सबके देब। आओर कथा सुनलाके बाद ओ बाचो बीनी सुनै छथिन। तऽ वएह बीनी सब आइ हम बता रहल छी, जाहिमे पहिल बीनी जे अछि से सुनू। जहिया सँ भेल मन मनहारे, बिसरि खसली सम्भन ढारे, कानैत गौरा फोड़ैत डारि, हे दाइ बिसरि राखू नारे, आब तुलेली पाँचो बहिनी सकल शरीरी, घमि गेल बीनी बीनी हे विश्वकर्मा देवी, देवदूतलके देखऽ देलनि शामिल बारी, हरि बरेखी बेनी गुणयति कहब विशेषी, आतर आतर लागल मोती मुक्ता गाछ पाठके थोपी, चारि कंचन चारि समिका बरना से देख माई हे, आदित्य भूलना से देख माई हे, मालिन भूलना डाढ़ी लागी अरुण के बाला, सोने बान्हु बान्ह करोड़ा रूपे बान्हु गजमती माला, जे ई बीनी तीन बीनी साड़ी गाहा गुहाई पलटा दे नारी, अन्हरा पावे नैन संयुक्ता कोढ़िया पावे निर्मल काया बाँझी नारी पावे पुता, जे ई बीनी सुने चित्ता अंधन लक्ष्मी बाढ़े बीत, जे ई बीनी सुने मन लागी तकरा वंश नहि हो विष दोष, तकर पुरुष चले लछकोश, जँ एहि बीनी लागे बसात विष दोष नहि आवे पास, विष दोष नहि आवे पास। ई छल पहिल बीनी। आओर आब दोसर बीनी सुनू। गोसाउन दान बैर सोहाग बैर सुन्दर बैर आधा साउन जगत गोसाउन मध्यस्थ राजाक बेटी युगे कुमरक बहिन मधु मधु महानाग श्री नाग नाग श्री दाय के पाँच पुत्र कोखी धरि नाहरि पातारि बैसली बियाहि कऽ मत मणिका धरहर ठाढ़ि गोसाउन सन भाग लीली सन सोहाग सुनराहरि के होनि। ई छल दोसर बीनी। आओर आब तेसर बीनी। गोसाउन दाइ के एक ढक छियनि, पुरबा पछबा बसात छियनि, कोकिलाक साथ छियनि, भमराक लात छियनि, मेघडम्बर सन छाती छियनि, मुक्तावली पाँती छियनि। ई छल तेसर बीनी। आओर आब चारिम बीनी। बीनी बुनल झाड़ी कोन, बीनी उठल पहिल कोन, बीनी बुनल झाड़ी कोन, बीनी उठल दोसर कोन, बीनी बुनल झाड़ी कोन, बीनी उठल तेसर कोन, बीनी बुनल झाड़ी कोन, बीनी उठल चारिम कोन, बीनी बुनल झाड़ी कोन, बीनी उठल पाँचम कोन, चारू कोना रूना टूना भेल सम्पूर्णा, गौरा दाइ के पाँचो बेटिया भल भाय शंकर हमहूँ जियाओल गौरी दाइ के पाँचो बेटी। ई छल चारिम बीनी। आओर आब पाँचम बीनी अछि। दीप दीपहारा जागू भार धारा मोती मोना भरत भारा, दाग बढ़ैत नागिन बढ़ैत पाँच बहिनी बिसहारा बढ़ैत, बाल बसंता भैया बढ़ैत, दाढ़ी मौसी दाढ़ी कोढ़ी मौसी बढ़ैत, असावरी पीसी बढ़ैत, बासुकी राजा नाग बढ़ैत, बासुकी माय बढ़ैत, खोना मोना मामा बढ़ैत, राही शब्द लय सोती काँसा शब्द लय उठी होई प्रात सोना कटोरा, दूध भात खाय साँझ सूती प्रात उठी पटोर पहिरी कचोर ओढ़ी, ब्रह्माक देल कोदारि विष्णुक छाछल बाट, भाग भाग रे कीड़ा मकोड़ा एहि बाटे आओत ईश्वर महादेव, परर गरुड़ के ठाठ, आस्तिक आस्तिक गरुड़ गरुड़। ई छल अपन सबके पाँचो बीनी जे कनिया सुनती। आओर पाँचो बीनी सब पूजा भेलाके बाद पाँचो बीनी सुनलाके बाद ओ कथा सुनती, 13 दिनका जे अलग अलग कथा होइ छै। आओर कथा सुनलाके बाद पाँचो बीनी सुनती जे एहि प्रकार अछि। पुरनेक पत्ता छिलमी लत्ता ताहि चढ़ि बैसल बिसहरि माता, हाथ सुपारी खोइछा पान बिसहरि करती शुभ कल्याण। ई छल अपन सबके सब बीनी। आओर धीरे धीरे हम 13 कथा देब 13 दिनका, तऽ अहाँ सब सुनब। यदि नीक लागत तऽ प्लीज हम वीडियोके लाइक करब। सुनबाक लेल बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। प्लीज हमरा चैनलके सब्सक्राइब करू।